तब आओर खेत मतलब की कहै छै से 2-3 दिन रुकि जाउ ने तब ओतुका कदबा करब अखनी छोड़ि अरे पानि आबै वाला छै कखनो बुझियौ कि खेत में पानि ढुकि जेतै बुझै छियै सब देहा जेतै जो भी रोपलियै यऽ ओहि खातिर कोदारि तोदारि देखै छियै ओहि खातिर कहलहुँ चलू कते खेत दिस, आब पानि एखन तानि नहि छै आयल छै, कते की करबै? छै हालत खराब छै हमरा आबै पानि खाली बेकार देखियौ भैया भैया जुलुम भए गेलो की भेलौ काल्हि जे रोपने रहे ने हँ अते बढ़ि गेलो बांध जमाना सब तोड़ के दहा दे ओहि वाला खेत में रे चल चल जल्दी दौड़ के जा, दौड़ के जा बांध के जल्दी हाँ उ खेत नहीं रोपले रो इतना परसू खेना वएह दिया बाद में वएह दिया गप कहै छी रे बाद में गप करी जल्दी जान जल्दी हे तू घर जो हम आबै छी जल्दी से तू घर जो चल चल जल्दी जाओ जल्दी जाओ फेरो रुक जाइ छी तू अहाँ जो रुकल अच्छा छी जाइ कथी छी लए जाउ ने अहाँ रौ पहिले खेत देखा ना भौजी तऽ छेबे के अरे, छै नहीं कुछो हेतै आ तुरंत दरबार जाके चलि अहाँ जाउ ने हम अहाँ जाउ ने जाइ अरे थोड़ा माहिर छै जाउ ने हम जाउ ने हम देखै छियै पानिओ छै। अहाँ तऽ से निकलो हम जाइ छियै अच्छा जाउ हम जाइ जल्दी जल्दी जा जल्दी जाना भौजी हाँ एगो गप कहब बहुते दिन से विचार नहि छी कही लए कथी खिसियेबै नहि ने कहितो लाज होइ छै तऽ देखी कहबे ने करबा पहिले ती शर्मे जब मोगी जाय तना होइ छै आइ काल्हि जे तऽ दिल में यऽ ओ कहि दियौ आइ काल्हि तऽ हम मालदह आम जे टबकै छी तऽ अहूँमे कहैवला बात छै हम तऽ छेबे करलियै एनाहिते आओर कुछ हो नहि नहि हमरा जाय दियौ घर सुनू ने। हँ ओ तऽ बहाना छलै बान्ध कहूँ टूटतै आइ काल्हि कोन पानि वर्षा होइ छै गौ मतलब झूठे कहलियै यऽ अहाँके देखै छी ने अहाँ तऽ लगै छी पूर्णिमाके चाँद जकाँ बाप रे बाप कते अहाँ छै यऽ भारियो लागि लोन राखि दै छी हम छी तब अहाँ कष्ट करबै एते माया कहिया से याद ये अहाँके हमरा सुरता यऽ कि नहि कनियो कथीके सुरता रहता आब बुझै छै ने हमरा शादी बियाह भए गेल छै अहाँ पागल छियै ओहि सुखेलहा पुते बुझाइ छै भरि मन कोनो काम नहि होइत हेतै कहूँ नहि है होइए तऽ तऽ खटा खाइके खटाइ खाइके मन करैए तऽ हेतै ने बैठू ने तऽ ना हम नहि बैठब हमरा लेट लागैए जाय दियौ। बैठू ने जेबे करबै बैठू ने अच्छा बोलू तऽ कथी कहै छियै कतऽ बैठबै यै कतौ तऽ अथिये नहि छै हे एहि पर बैठू नहि ए, आड़ि पियो बैठू ठीके छै बोलू तऽ कथी कहै छियै बियाहेमे जे अहाँके देखलहुँ ने हँ हमरा मन 6 5 6 5 करै छै हमरा यै सही भौजी करी काका के पसन्द भए गेल ऐ ओना हम कर ले बाप महतारी जहनाइते करतै ओहनाइते मे ने रहऽ पड़तै एगो काम करू ने कथी मन राखू ओकरा पर हँ दिल राखू हमरा पर ना हम आइ कोला भरोसा नहि करै छियै ककरो पर अहाँके कोन क्रिया खा कऽ हम कहब तऽ विश्वास हैत अहाँके क्रिया खाउ कुछो करू नहि विश्वास होइए हम अहाँके दिलसँ चाहै छी ठीके आत्मासँ रियल क्रिया खाउ तऽ अहाँ जे नहि कहबै कसम कहै छी लिअ ठीके छै तब सोचब अहाँ बारेमे सोचू ने अखनते जे कहैके यऽ कहि दू मन नहि दुखो याद तऽ बुझै छी की करत अहाँके बोलीमे मुस्कान मुस्कानमे अहाँके हँ हँ जादू कोनो छुपल देखै छियै अहाँके मुस्कानमे किछु ने किछु किछु ने किछु जरूर काला छै ये हमरो मन होइए अहाँसँ बात करू बुझलियै हमरो मन होइए मतलब जेना होइ छै ओना मतलब बात विचार करू जे कतहु जाइ घुमै फिरै लेकिन जानै नहि छियै केहन सब छै देखियौ दुनू आदमीके मन मिलल रहतै ने हँ तऽ कखन तो एक्सीडेंट भऽ जेतै हँ तऽ एक्सीडेंट भए जेतै तऽ कखनियो ऊपर जा सकै छै थाह यऽ ने मन मिलल रहतै कोना कऽ अहाँ कोन जमाना अते वीडियो सब देखै छियै आँखि बन्द डिब्बा गैप होइ छै नहि मालूम यऽ हम गारंटी लै छी जोरे जोरे ललना ये भौजी अहाँके देब ये दुलरुआ देवर भरि मन अङ्गनामे खेलेबै करब बात अहाँके दुलरुआ देवर दात अरे सर ए सर की छियै रे सर तोरा मौगी से बात करे ले सर तोरा खेत में खाली पानि चढ़ि गेलै रे सर भैया ए सर भैया हे सुनी ना कहियो घर चला आइ तऽ के बारो से बात करब तो भैया तखनी तोरा खनी थोड़ा सारी गड़बड़ छै सर तोरा खनी तोरा खनी तो बोले भाई निकल भैया चले ना भौजी भौजी चौक चौक सर एकदम सर घर के सर हमरा एकदम तोरा सर पागल छियै अहाँके जे तखनिये कहलहुँ जाला घर किया ने गेलियै तऽ जाय नहि लिअ जा रहियै तऽ देख ना सुकल छै मतलब खेत से लियो तऽ दूर कुछो से कुछो बाजैत रहै तऽ कथी भए कते कुछो कुछो बाजैत रहै अखन तहु कहलहुँ ना चुपचाप चलि जाउ अंगना छोड़ा गड़बड़ छै तऽ दिया छै तऽ बात नहि हे करतै चल घर चल दिमाग नहि बच्चा खराब कर घर चल खस टीबा ना तन करै छै कना कना तखन से सर मूड खराब कर देलकै हमर एक के दबर दऽ कऽ दूर से गेलियै बात